खेबै अहूँ खेबै, हाँ पनीर पकौड़ा बना लेबै ना। अपना दियादनी के अपना गोतनी के देख देख चिढ़ाई देबै ना, अपना दियादनी के देखबै चिढ़ाई देबै ना। अरे हमहूँ खेबै अहूँ खेबै, आ पनीर पकौड़ा बना लेबै ना। अपना राजा जी के पकौड़ा खुआई देबै ना, अपना सैया जी के पकौड़ा खुआई देबै ना। जोर जोर से गीत गाबै छियै। हाँ आ भावो देख जे। हाँ त की कहत अहाँके? अरे त की कहते की, ओकरा डर से खेबो नै करू। हाँ तुरंते आबि के रगड़ करो ना। कथी रगड़ करता है? रगड़ पनीर के खा रहल छै पकौड़ा बना बना। कह दियो कह दियो। आय वएह नीक नीक खाइ दुआरे त हम एकटा चूल्हा नैहर वाला चोरा के रखने छी घर में, ताकि जे मन होत से बना बना खाएब। आय जोर साँझ में त देखै छ खाली साग पात लबै है, वएह सब खाइ छी। आय आ अलग जे चूल्हा हाके अपन नैहर के हाके त रखने छी अपना घर में। तो बढ़िया या रगड़ करैत रहब अपन। से देखैत रहियौ ने सुनि गेलै त एते खता कथी हेतै। अहाँ कनि कम डरू, हमरा जी का बनू हिम्मत वाला, बुझली ना? कते हिम्मत ये हमरा में, जे मन होय से कर जा, खुल के करे छी। किया हम ओकरा से डरा? ओकर बाप के हम थोड़े चला छै, कमाइ छै खाइ छी अपन। हम अपन सैया जी के खाइ छी त हम ओकरा से किया डरा? हां के दैया के दैया साँझ पड़ि गेलै, अखन तक बड़की दीदी निकललै हँ, नहि खाना पीना नहि बनलै हँ। देखै छियै दीदी घर में कथी करै है। खाओ केहन लगलै टेस्ट? ए मस्त छै बाबू, खाइ में मन लागि सही में। गेताय गेताय एतऽ तऽ दुनू प्राणी बैठ के पनीर पकौड़ा खा रहल है। अखन आधा के ई तऽ बनाइए लेलियै पनीर पकौड़ा। हाँ हाँ टेस्टी है ना? ये बढ़िया टेस्टी। और कहलो की ई जे आधा रखलिए ना, अरे आधा के पनीर प्याज बना लेबे हम। ये तो और मजा आबि जेतै, नीक लगतै ना? बुझ पनीर पकौड़ा आ पनीर प्याजा खाइला पाइ छै, आ घर में जे सब्जी साग ला पैसा देतै तैला उपाय नहि छै। आँय हमर घर वाला अकेले कते जोड़तै चितै, कते जोड़तै चितै, आ ई अपना दुनू प्राणी घर में बैठ के आराम से पनीर पकौड़ा खा रहल। आइ आबै है ना मनसा के तब ना कहै छियै, खाली आबक ना नहीं एक एक बात कहलियै तब देखते खाली। बुझा हर हमेशा गरम तीन जगह गरमाले रहै है, की बात भेलै ये? किए के ने गरमेबै, किए के ने गरमेबै? घर में अहाँ कुछो देखै छियै? नहीं देखै छियै, अहाँ तऽ अपना काम काज में लागल रहै छी। अरे की बात भेल जे एते बाजि रहल छी अहाँ? हमरा साथ में नहीं रहे के है, आब हमरा अलग खाना बनावे के है। बुझा अरे जते सम्मिलित परिवार रहते ओते बढ़िया नहीं रहते, ओते तरक्की नहीं करबै। दुनू भाई छी एक जगह छी, बाप रे बाप दुनू तरफ से कमेबै तऽ घर उन्नति करतै। घर दुआरि बनल नहीं देखै नहि छै, खपरा देल छै। हम चाहै छी घर दुआरि धैसिन बना ली। घर दुआरि के टेंशन है, अहीं के चिंता फिकिर है, अहीं का रहबै घर में? आँय दू भाई छै तऽ दुनू भाई न रहबै? अरे हाँ हाँ दुनू भाई रहबै, की बात कहू? लबर लबर किया बाजि रहल छियै? पहिले हमर बातो तऽ सुनू। अरे कोन बात कहबै तकर बादे ने सुनबै हम। अपने दुनू प्राणी खाइ छियै? नहीं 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 नहीं, अरे भाइयो भाइयो है गन भौजाइयो है, अरे चारू आदमी छियै तऽ चारू गोरा ने खेबै। तैयो कोनो चीज लैतै तऽ सब आदमी मिलजुल के न खैतै, कि दुनू प्राणी अकेले खा लेतै? दुनू प्राणी अकेले खा लेतै मतलब अहाँके कहै के मतलब अहाँके नहीं पता ये पनीर पकौड़ा आ पनीर प्याजा खा रहल है दुनू प्राणी घर में बैठ के। हम जब पानि भरे ला गेलियै। अच्छा। हम कहलियै कि साँझ पड़ि गेलै, खाना पीना के कोनो उपाय नहीं होतै। हाँ। देखलियै तऽ दुनू प्राणी गुप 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 पनीर पकौड़ा खा रहल छलैया। अहाँ के नहीं पुछलक एको बेर? हमरा नहीं पुछलक तें ने एते हम गरमायल छी, एना हमरा पागल कुत्ता काटले जे हम एते बजब। एहन कहूँ भऽ सकै? अगर नहीं विश्वास होय तऽ चलू देखा दै छी। हमर विश्वास हमर बात पर जे नहीं अहाँके कहियो नहीं विश्वास है, कहियो नहीं। इधर मौगी तू तऽ हमरा टांगो हाथ तोड़ि देबा। अच्छा अच्छा स्थिर छी, की कहै छै? जे बात है पनीर पकौड़ा बड़ टेस्टी बनेगा ना यार। एकदम टेस्टी बने से खाए में मजा आबै छै। सही बात कहै। पनीर पकौड़ा खा लेलियै, पनीर प्याज बना लेबै, तकर बाद खा के दुनू प्राणी सुति रहबै। तब की? अब न की दोसर के मुँह के ताकत आ दोसर के लगे सोचे लागे दोसर के ठिका लगा घुमै छी हम। ठीका दुकान थोड़े घुमै छियै से एते हम सोचबै। अहाँ अहाँ नहि ककरो ठीका लऽ के घुमै छियै तऽ की छोटकी घुमतै की ठीका लऽ के ककरो घुमतै? आय आय हो भैया, हां तू दुनू प्राणी गोबर गोबर चढ़ा चढ़ा के पनीर प्याजा पनीर पकौड़ा सब बना बना के खाइ छ। आय आ की बुझै छ? आ साग सब्जी ला जे कहै छ रुपैया दै ला, तै काल में कहै छ कि हमरा छुच्छी ले जा, हमरा एकोटा रुपैया नहीं है। आ ई सब आने काल में कथी के हुआ? ई सब जे आइन आइन के खाइ छ चोरा चोरा, एहि काल में कतऽ से उपाय आबै हो? यौ सब दिन हम ही दियो कमा के। बड़की दीदी के की कहै छ? बड़का मौगी आवा त जब बैठल है, मौगी के आंचल में कोले वाला मौगी जे हमरा बहुत किया के चलते हो। जब सम्मिलित परिवार छ त दुनू भाई में दबा खो खर्चा जोड़ जोड़ के, तो हमरा मन भेलै तनी खा लेली तो ओमे की बात छै? अच्छा तोरा मन भेला पनीर खाय के त पनीरे के पकौड़ा छन छन के खेबा। आ हमरा सबके मुंह में जाबी लग गेलै, नहीं जाबी लग गेलै। अहाँ केहन छी भौजी? और हमरा की कहै छी अहाँ या? से त ओहने भगला हो तेहने भगला। दुनू प्राणी के बकर बकर कर रहल छी, नहीं बोलै छै एकर मतलब की? कपार पर चढ़बै। कथी बकर बकर कर रहल छी? कथी हिनका से कम में हिनके नहीं चोरा चोरा के खाय छियै। अरे हम सब कोनो सामान हमरा से लेके आबे बाजार हाट से त सबके कनी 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 दै छियै, ई नै कि से लेके तरबतर होल रहै छै घरे में। अरे खाय छियै जे मन होतै से खेबै, किया कि अपन से के कमाइल ककरो भता से ना भैंसुर के कमाई खाय। अच्छा हम त से के कमाई खाय छियै। आइए हम कमा कमा के यहाँ के दू खर्ची आ खाओ सब गोरा सम्मिलित में, आ रंग बिरंग के चीज खाय के रहैया त चोरा चोरा के खाओ अपन। देखू हमरा जे मन होय है से हम दुनू प्राणी बना बना खेबे करबे। अहाँ के छाती फटे है त जाओ, अहाँ के जे जे मन करे से बना के खाओ। अच्छा त ठीक छै, कहलखिन ना कि जे जे मन करे से खाओ, त भाई हमरा सबके जे इच्छा करते से खेबे, लेकिन हमरा अब इनका साथे नहीं रहे के छ। अरे नहीं रहो, परिवार अपना चलावत, हम अपन परिवार अपने चलाब। नहीं रहू ना, हमरा कोन मतलब, हम कोन मरल जा रहल छी तो अहाँ साथे रहेला। हां त कोई बात नहीं, कोई बात नहीं, जब भैया गेलै फैसला त भैया गेलै की तू राजी छक ना? हां हम राजी छी। अलग रहब ना? हां हम अलगे चाहिए, हमरा नहीं चाहिए तोरा साथे। ठीक छ, हां तू पनीर पकौड़ा खेबा त हमहू देखत ना रंग बिरंग के चीज के। त कोन है तो तोरा हम मना करै छियौ? तू चलबा डायरे डायरे त हमहू चलब पाते पाते। ओए हमर से निकम्मा है, आय नहीं कमा खटा के दे हे बहू के, कोई बात नहीं, ई अपना खातिर रंग बिरंग के चीज आ हमहू सब रंग बिरंग के चीज खइबै। अरे खाओ ना, कहां मना करै छियै? आ कहां हमरा सबके करेज फटै है? ए कर दिया जो फाटैया बात जे बाजैया तेहन थी त मासन के देखक ना बै बड़का करेज न फाटै छौ, तोरा त और फाटै छौ। फट बात तो कर, अपना आप के बहुत चौसठ भ गेल। हां तू चौसठ बनता हम अपना सबके से जे हमर सबके चल बात मानते रह ना, हम मुंह नहीं लगाओ, देखा दै छियै। आ देखाओ ना, बाप रे बड़ी आल हां देखा दै छी, देखा दै छी, देखा दै छी। कैला ई हमरा की देखा से कहियो ओकरा जम कम छी। कहै छली अहाँ के, कहै छली कि अहाँ के भाई आ भाबो जे हां एक नंबर के घुन्ना घुन्नी नहीं बजे है तैसा की, लेकिन तोरे तोरे सरे हा इहे सरे छै ने त देह जड़ै छै ओकरा। जे देखे बा दुनू बन के कुछ निक निक खाय त देह जर लगे, सही में कहै छी आग धोले आइ खाय नहीं य, खाओ नहीं खाय ला कमाय छै कि राखै ला हम कमाय से हा त आइ खाय ले पीले देह नहीं दुनिया से जात कि मरला के बाद लक जाब लाद क, मरला के बाद में लाइट के नहीं लो जाइ छै खेले एगो साथ से कहियो त गदैया गदैया हमर धुआ त ओकरा नहीं सोहाय है, हमर मुंह देखैला नहीं चाहै है उ। नहीं देखो, नहीं देखै छै त की भल बने बढ़िया भेलै ना, अलगे कह के बना के खेबै खाइ लियो। ओकरा से राज दुआ नहीं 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 कहलकै ना जेना कि पनीर पकौड़ा निक निक तो बना बना खाइ छी अहाँ सब, हमहू सब निक निक बना के खेबै। आखिर देखिए त कि निक निक में की की बना के खाइ छै। तबा तू गोबर गणेश छ, तोरा चले नहीं आबै हो। है कथी गोबर गणेश छी, कथी गोबर गणेश छी बात करै कथी ने गोबर गणेश है? आय गे तू घबराई कथी ला छै? गे उ अट्ठा है त हमहू जे बेग है बादशाह छियै गे, तू घबरा नहीं, खाली गे बोले उ से चलतै नहीं होइए। डायरे डायरे त हम चलबै पाते पाते। हां तू जो अखन मसाला पीस के राख, हम कनी आबै छियौ। मसाला कथी ला पीस के रखिए आब हम? तू मसाला पीस के हलम हल क के राख, हम आबि रहल छियौ तुरत्ते आ तकर बाद देखा दै छियै। जनैते अपना सबके जरेलकै ना पनीर पकौड़ा खा खा के, तनैते ओकरा जरेबै आइ हम। तू जो त जो, हम आबै छियौ। जा रहल छै मसाला पीसेला, आब हमहू देखा दै छियै बड़का बड़की के, हमरा चिरा चिरा के खाय है ना, आ जखन हम खेबै तखन करेजा नहीं फटलै तब खाली देखतै, तब खाली देखतै। ए हां ई कहै छै मसाला पीसै ले। हां मसाला पीस के ओइ दुआरे कल के रखैला किया कि जते बाजारी मनसा आ बैगन ल के एते बैगन के कहते भरता बना आ बैगन के भरता भात खेते आ नहीं तो कोबी लेते कोबी के तरकारी बना के खेते और की कोनो पैसा कौड़ी है जब फुटा नहीं करते अपना सब्जी का आयो अपना सब वाला बाबा चाहते त कर सकते कहियो जिंदगी में कखनो ने भ सकै छै अपना वाला बाबा अपना सब वाला बाबा करे ला कहलकै नै बात करे खाली देखै त रहियो से त देखबे करै छी की कर रहल छी। अरे करेंगे क्या, अरे चौक पर गए थे मछली लाए हैं अब मछली आप भात बढ़िया जगह खाएंगे। ये मसाला पीस लाओ। हाँ पीस ले लो। बर्तन लाओ, बर्तन लाओ जल्दी से लाओ। अखनते देखा दै छी हम ये हम कमजोर पार्टी छियै कि ओकरे से कमाए हम नहीं कमाई छी। वह तो देखा दियो खा पी के कहलिए ना कि एगो हम का खाई छी। लिया देखियो गेदाय गेदाय कितना सुंदर मछली है ये बुझा ताजे यो। अरे रोहू मछली कटवा के आनलिए एकदम ताजा है पनिया से मछली जिंदा मछली है जिंदा मछली जिंदा है अखन तक खून लगले छै। तैया के तैया हम तो बुझलिए हमर दियोरबा हवा में बात मारे है लेकिन तो मौका पे चौका मार देलकै मछली किन काहे लेलकै यौ रोहू मछली आनि लेलकै अहिए कहै छलिए। गेदाय गेदाय हम तो सोचलिए कि जेतै बाजार बैगन किन कान के भरता बना के खेते बुझे मछली आनि लेलकै अब की होतै अपना। अरे दोनों प्राणी खाएंगे बढ़िया से आ ठाठ से एकदम मजे से पतरका चार के भात बनेबै आ मछली दोनों प्राणी आगर होके खइबै आ सब के करेगा जरैबै बढ़िया से एकरा धोइ लिअ। कहलियै या बौआ या जे दया के दया माछ ललियै या हट हट कराउ हट कराउ माछ ललखिन की बात हम जा रहल छी धोइला। अच्छा त हमरा केकरो मदद के जरूरी नहीं छै। अच्छा कोई बात भगवान हमरा दुगो हाथ देले छै। छोटकी कोनो बात नहीं हम माछ धोबे कर त धोगा हम मसाला पीस ले मसाला हम पीस ले। कथि कथि छियै जाओ अहाँ मटर पनीर खाओ गन दियोर पनीर पकौड़ा खाओ गन। दियोर भौजाई छियै त कथि छियै आय हमर अरे कोनो दियोर भौजाई नहीं गेलु कि नहीं गेलु अखन देर भौजाई के रिश्ता नहीं आयल आ जखन पनीर पकौड़ा जे खाइ छलखिन दुनू प्राणी तखनी केना बजै छलखिन ना एको बेर पुछबो केलियै आ हम पुछलौ यो छोटका ये छोटकी हैया दुगो पनीर पकौड़ा ल लिया खा लिया खा लिया। देखो अखन माछ आन लिया त दुनू से पहुंचल हम पुछला आबै छली लेकिन अहाँ के भैया कहलक नहीं पुछला त हम की करू भैया के हमरा की कहै छी अपने भैया के कहि नहीं सकै छी। जाओ भैया के किया बदनाम करै छथिन बौआ भौजाई के दिन बढ़िया ली त तैर जतो हमरा जगह कोई बनाबे सकैया हमरा बौ के नहीं तोरा आबै माछ बढ़िया जतियै बौआ हमरा जगह के कनिया के नहीं होत बनबल। हां त नहीं है त जाओ हम से के कहियो माछ आनि दे त अहाँ तैर के खायब हमरा घर में नहीं है त मुर्गा मंगा लिया मंगा के खाओ तो बात कर बना दे छी सब कोई मिल के खायब। भौजी केहन बात करै छी अहाँ सब कल जोड़ै छी जनैते यहाँ नीक नुकुत खाइ छी चोरा चोरा के त नहीं त आब हम खायब अहाँ से नहीं हमरा लेना देना या नहीं हमरा से यहाँ के कोनो जाओ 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 कहलो हमरा लोभ नहीं लटकल यहाँ के सामान में खाओ मछली अहाँ के नहीं भोग होत भोग नहीं होत ई मछली खाओ। कोना ना भोग हेतै अहाँ के भोग भेल ना पनीर पकौड़ा खेलू से किया नहीं होत हमरा कला भेल नहीं भोग हमरा लेकिन अहाँ दुनू प्राणी के नहीं होत फिर के पनीर खाइ के ना झर झरी धो लेतन दुनू प्राणी के धरत अहाँ के झरझरी धरत अहाँ के फरफरी हे तोरा से के धो ले तोरा धो ले तो बढ़िया हमरा क्या धरत गला कि नहीं गला भोजी के मारी पेट छोरी वाला ये तोरा जो यार घर में दूगो चूल्हा तोरा बना के धो तो के बना जो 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 दूगो चूल्हा वाले से आग जरते या से तोरा दुनू प्राणी के धर दो कहना हमरा धर त हमरा से के धर कहियो जो केना गाड़ देला कते प्यार से लक्ष्य नहीं कते प्यार से करेला मछली बनाबै छै सबको मिल के खाब से देखियो त केना के बजलैया मुंह में खा के दो ना बाजतै नहीं त एकरा दिया ना माछ तैर तैर के खेतै बाप रे बाप लागै जे या मुंह के हम भकना बिलार सनक सही तो मुंह लागे या अपनो लागे मछली देखे से मन बदल गेलै। जाओ बढ़िया से धोइ के आनू आ दुनू प्राणी बैस के आ छानब अहाँ आ हम खायब की ठीक छै हम मछली धो के लाबै छियै जा जा अहाँ बैठू जा बुझिए त यो सब्सक्राइबर बाबू अहें सब कहियो त जब दू भैयारी छियै दुनू भैयारी सम्मिलित छियै त दुनू भैयारी के फर्ज बनै है कि घर के खर्ची में दुनू भाई देते हैं आ से हमर बड़का भाई देखियो त केहन नी दर्दा बेदर्दा भऽ गेलै हैं अपने नीक नुकुत खाइया चोरा चोरा के घर में हैं आ एको बेर हमरा सबके नहि पूछैया आ खर्चा जोड़ैत काल में हम जोड़िए रहो भाई ताहि दुआरे अपन अलग अलग कऽ लेलहुँ। भाई हम माछ खायब तऽ तू मुर्गा खो, तू मुर्गा खेबै हम खस्सीके मांस खायब, दुनू अलग अलग रह। लेकिन एना नहि हेबाक चाही, नहि करैके चाही हमरा बड़का भाइके आ बड़की भौजाइके नहि करैके चाही। आब अहेँ सब कहियो, जब सम्मिलित परिवार छै तऽ दुनू भाइके दैके चाही, आँय तहन ने आगे बढ़ै यौ। आँय ताहि दुआरे अपने सबके कहै छी जे गलती हमर भाय भौजाइ केलक हन बड़का, से भौज से गलती अहाँ सब कखनो नहि करब।